झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अपने सबके बहुत बहुत स्वागत अछि। एखन हम सब छी रैयाम पश्चिमी के वार्ड नंबर 13 में और एतुका वर्तमान मुखिया छथिन रेखा देवी। तऽ एतऽ हमरा सब संगे एतुका किछु ग्रामीण सब उपस्थित छथिन, हिनका सबसँ हम पुछबनि जे पंचायती स्तर पर जे योजना सब छै तकर हिनका सबके वार्डमे कतेक काज भेलनि यऽ आओर हिनकर मुखिया जी 5 सालमे कतेक बेर एलखिन यऽ दौरा लगबै लए, आ ई सब अपना मुखिया जीके कार्यसँ कतेक संतुष्ट छथिन या नहि संतुष्ट छथिन। की नाम छी चाची अहाँके? पार्वती देवी। अहाँके शौचालय लए पाइ भेटल यऽ? नहि। मुखिया जीके कहलियनि नहि? कहै लए जाइ छलियै, नहि सुनै छलै। कए बेर गेलियै यऽ? कए बेर ने जाइ छलै, हमर धिया पुता एन्हरो आबै छलै तऽ कहै छलियै। ओ कए बेर एलथि यऽ एतऽ? ओ कहियो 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 कोनो चीजके होइ छलै प्रोग्राम, अथी आर होइ छलै मैच आर, तऽ देखै लए दुनू प्राणी आबै छलै तऽ कहै छलियै तऽ नहि सुनै छलै। कोटामे राशन भेटैए? नहि, किछु नहि। डीलर के छथि? डीलर हैया ओ छै राधवाके बहू। तऽ हुनका नहि कहै छियनि? कहै छै हमरा जतबे देत ततबे तऽ ने देबो, जतबे गोराके दे नाम लिखल छै ततबे ने देबो, से कहै छी। घर लए पाइ भेटल यऽ? घरके पाइ? घर लए सरकार तरफसँ तऽ घर बनबै लए पाइ? नहि नहि, कहियो ने। तऽ ओहि लए नहि कहलियनि हुनका? किया कहबै, एक बेर कहबै, दू बेर कहबै, कहियो ने कहलकै नहि देबो, तऽ कथी लए दौड़ दौड़ जाउ। अहाँके की नाम छी चाची? बीना देवी। अहाँके भेटल यऽ शौचालय लए पाइ? किछो नहि हमरा आरके दैया सरकार। तऽ अहूँ नहि कहलियै मुखिया जीके? मुखियाके कहबै एन्हर कहै छै ओन्हर जाइ हइ, तऽ की कहबै? कहै छै हमर जुइते नहि चलैया मुखिया जी, तऽ की कहबै? आँय? आ कोटामे राशन भेटैया? हँ, राशन भेटैया। कते क? अंत्योदय वाला। कै गोटा छियै घरमे? 4 परिवार। तऽ कम नहि भेटैया? आ 1 टीन चाउर दै छै, 1 टीन गहूँम दै छै। तऽ कम भेटैया? हँ, कम भेटैया। तऽ डीलर के छै अहाँके? हमर डीलर अथी राधवा। तऽ हुनका नहि कहै छियै? हँ, कहै छियनि तऽ कहै छै हमरा जएह देथिन सएह ने देबै। आ घर लए पाइ भेटल यऽ? नहि नहि, हमरा घर लए पाइ भेटल यऽ। उमर कते अछि अहाँके? कते उमर हेतै से नहि देखै छियै, 60-70 हेतै। तऽ वृद्धा पेंशन भेटैया? नहि दैया, वएह विकलांगो छी तऽ सेहो पाइ नहि दैया। एखन धरि नहि देलक यऽ? तऽ कहै नहि छियनि हुनका? कहबे नहि करबै, कहै छै हमरा जुइते नहि चलैया तऽ हम की कहब? आँय? की नाम छी चाची अहाँके? मीना। अहाँ एतऽ अहाँके वार्डमे नल जलके की स्थिति अछि? पानि आर नहि अबैया। पानि सब जगह तऽ पानि, मतलब कै जगह पानिके अथी पाइपलाइन आबि गेल छै, अहाँ ओतऽ नहि आयल यऽ अहाँ वार्डमे? आयल तऽ छै, पानिए नहि आबै है। तऽ कहै नहि छियनि मुखिया जीके? की कहबै, कोइ सुनबे नहि करै है। राशनमे कोटामे राशन भेटैया? हमरा एतऽ नहि दैया। राशन कार्ड अछि कि नहि? नहि, राशन कार्ड नहि अछि, नहि हमरा दैया, नहि कोइ बना दैया। ब्लॉक पर गेलियै एको बेर? सबटा तऽ मुखिये लिख के लऽ जाइ है। की कहै छथि हुनका लगमे जाइ छियै तऽ? हँ, जादव छै चनका बला आठ पर। ककरो नहि ओ कुछ करै छै, ककरो कुछ करबे नहि करै है। अहाँ सबके गैस चूल्हा भेटल यऽ सबके जे बाँटै नहि, हमरा नहि भेटल यऽ, मोल लेने है। अच्छा, अपने नहि? हँ, हम अपने मोल लेने छी, हमरा नहि मिलल यऽ। नाम की छी अहाँके? बीपी देवी। अहाँके बच्चा सब आंगनबाड़ी में जाइए? जाइए ने आंगनबाड़ी। तऽ ओतऽ खिचड़ी सब भेटै छै बच्चा सबके? खिचड़ी आर नहि कोइ दै छै आंगनबाड़ी में। कहिया से नहि दै छै? आइ कितना दिन से नहि दै है खिचड़ी, जहिया से लॉकडाउन तहिया से खिचड़ी उचड़ी नहि दै। लेकिन सरकार के तऽ ई छै कि सबके खिचड़ी तिचड़ी भेटबाके चाही। नहि कोइ दै है, झूठ वाला बात। आ कोटा में राशन भेटैए? हँ, राशन भेटै। कते क? हमरा तीने प्राणी के देन, और नहि देन बच्चा उच्चा के। भेटैए? कते किलो के भेटैए? 12 किलो। कम नहि ने भेटैए? कमे नहि भेट, कमे कमे भेटैए, 12 किलो दै। तऽ मुखिया जी के नहि कहै छियनि, डीलर के नहि कहै छियै? डीलर के की कहबै, डीलर के कहै छै, कहै छै कि नहि नहि हम एखन अथी करै छी से दुख। आ शौचालय लए पाइ भेटल यऽ? कुछ नहि, ने नल देने हन, ने शौचालय देने, कुछ नहि देने हन हमरा आरके। घरो लए पाइ नहि भेटल यऽ? मुखिया आरके कहै छी नहि हमरा कोइ दिअ, कोनो कोनो बाते नहि सुनै है कोन। अहाँके की नाम छै? रोहित पासवान। अहाँके की समस्या अछि? समस्या की छै भैया, घर नहि, अथी बाथरूम फलना चिलना नल जल इएह सबके समस्या रहत ने। मुखिया जी कतेक काज केलथि यऽ? मुखिया जी कुछ नहि करैया तऽ सामाजिक सेवामे ये रोड ये। कए बेर एलथि? नहि कए बेर नहि एलथि? चिन्है छै ककरो मुखिया जी, साफे नहि ककरो पब्लिकके चिन्हैया, सीधा बात। नहि राशन कार्ड बनायत, नहि कुछ, हाँ हो जाएगा, नहि नहि इंदिरा आवास ककरो देलकैया, नौजवान लड़का सबके बियाह दान भऽ छै। 5 सालमे ककरो नहि चिन्हलक। तऽ हुनका कहै नहि छै? कह कहैत कहैत तऽ मारि करू, उनटे जा थाना पर कहै लए। घर पड़ै छै। हँ, ओ मारि करबै ओकरासँ तऽ ओ कहत उनटे ओ केस छियै। एने रहितै तऽ मार से कहियो घुरि के नहि आबैया देखै लए पब्लिक के। 1000 रुपया हमको पुतोह के नाम से मिला है, 10 बरस हो गया है, अभी तक दोबारा स्टोर नहीं मिला है। नाम की छी अहाँके? नाम की छी? लाल पासवान, लाल पासवान नाम है हमरा। पुतोह के नाम से इंदिरा आवास मिला हुआ था आ उनका कहिया भेटल छलै? कहिया भेटल? आज तक 10 बरस भेटल है, 10 बरस हो गए। 11 में 11,000। 70,000 जो निर्माण हुआ था सरकार के तरफ से, मैथिली में बाजू, मैथिली में। सरकार के तरफ से जे भेल छलै 10 70,000, ताहिमे हमरा पहला अलॉट भेल, हम घर बना लेलहुँ आ शौचालयो पास है। अखन तऽ शौचालयोके नहि भेटल, नहि इंदिरा आवासके दोबारा कुछ भेटल। आइ 10 बरस भेल हन। तऽ एखन पाइ नहि भेटल यऽ? 10 साल पहिले जे भेटल छलै सएह भेटल यऽ? इएह भेटल दोबारा, आ दोबारा आ पासबुक राखल अछि, हम अखनो मंगा सकै छी अहाँके। मिलते कते बाकी छै? आ बाकी छै, अखन तक कोनो सुनवाइ नहि भेल गे। मुखिया जी मतलब एको बेर एतऽ आबै नहि? नहि आयल गे। आ नहि सुनै छै तऽ? नहि सुनै छथि, आ नहि तऽ अकाउंट नंबर अखने आबै छी, देखा दै छी अहाँके, इंदिरा आवास वाला जे भेटल यऽ। आ हम घर बना लेने छी, शौचालय बना लै छी, पास भेल हमर, लेकिन अखन तक पाइ प्राप्त। अच्छा, अहाँ अपने पाइसँ बनेने छियै? अपने पाइसँ बनेने छी। हुनकासँ किछु नहि भेटल? नहि, किछु नहि राहत भेटल। किछु देबे ने कलकै सर, बुझलियै? किछु नहि। नाम की छी अहाँके? रामेश्वर पासवान। कते उमर अछि? 75। वृद्धा पेंशन भेटैया? नहि नहि, वृद्धा पेंशन तेंशन कुछ नामके चीजे नहि छै। कोइ कागज ब्लॉक से लऽ के मुखिया तक कोइ सुनवाइ नहि। राशन कार्ड तक हमरा सबके 3 गो बेटा अछि, अलग अलग तीनू, तकरा एक लिख लऽ गेल आ ओकरा, एक मिनट, ओकरा तक नहि देलकै। हमरा नहि दे तऽ नहि दिअ, कम से कम जे ओ बालिक लड़का छै, ओकरा धिगर पुतगर बाल बच्चा छै, तकरा तक नहि एक नया पैसाके सुविधा मुखिया आ ब्लॉक से नहि हमरा सबके भेल। जहाँ तक रहलै रोड बान्ह सड़क से ई गली कूचीमे कनि कनि छिड़का देलकै, आ बाद बाकी जे छै जतऽ 500 घरके बस्ती छै ततऽ तक रोडके नहि छै कतहु पता। इम्हर आउ, इम्हर चाची, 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 अहाँ इम्हर आउ। चाची, अहाँ की कहै छी, की कहै छी? 10 घर छै कन ओहि गाछीमे कलममे, आ बाधसँ जे पानि अबै छै तऽ बच्चा उड़िके भागि जाइ छै, डूबि जाइ छै। आ ओहिठिन ने भमरा दै छै, ने पुल दै छै, ने सड़क दै छै। कनि देखियौ गऽ ने। आ 10 घर छै ओहि पार, आ बीचमे नल्ला छै सरकारके। तऽ नाला अछि? नाला नहि अछि तऽ अहाँ सबके नाला नहि बने रहितियै? नहि नहि, नहि बनबै छै। कहै छियै तऽ एहि काने कहै छियै, ओहि काने बहि जाइ। तऽ बरखा सबमे पानि भरि जाइया? हँ, भरि जाइ छै एतेक, ओहि पारसँ ओहि पार जाइ छै आ बच्चा उधिया जाइ छै। तऽ बरखामे रहै केना छै, जेना पानि भरि? केना रहै छी? अपनेसँ जाइ छी, एते पानिमे आबै छी आ जाइ छी अबै छी, बच्चा आरके नहि टपऽ दै छी। अहाँके भेटल यऽ गैस चूल्हा? नहि, कुछ नहि। 17 गो मुखिया बनलै, कुछो नहि हमरा आरके दै छै, आ भोट लऽ लै छै पुलकारि के। अच्छा, वोट लेला के बाद जे जाइ छै तऽ ओकरा बाद नहि आबै छै तऽ एको बेर? सुनवाइ, कोइ सुनबा नहि, कोइ सुनबा नहि, कुछ नहि, तऽ कथी लए जायब दौड़ दौड़ के? देखियौ, ई काका जे छथि से एकटा कागज अनलखिन यऽ, इंदिरा आवास वाला ई पर्ची छै। ई कहै छथिन कि 10 साल पहिने जे छै जे हिनका पाइ भेटल छलै 70,000, ओहिके बाद एको बेर हिनका पाइ नहि भेटलनि यऽ। देखलियै अपने सब रैयाम पश्चिमी पंचायत के स्थिति, और चलू हमसब आगू बढ़ै छी और आगू दोसर पंचायत के स्थिति अहाँ सबके देखबै छी, ओतऽ के मतदाताक मोनक बात अहाँ सबके सामने राखब। सहयोगी राजीव चौधरी संग रोहिणी झा, रैयाम पश्चिमी पंचायत, वार्ड नंबर 13, मिथिला मिरर।